चढ़ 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 जल्दी। ला ई झबा के टांगे के छै। ला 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 ई मत चुनेलै या नहि, पूरा राखल छै खाली जे छौ से तऽ भर एहिमे सबटा। भर भर भर, पूरा टाइट कऽ ले। गाड़ीमे लऽ कऽ केओ लऽ कऽ चलि। चल चल चल, उठो उठो, आ न रे। ए बुझा गेल जे देहमे सक्के नहि लागै छौ। डाँड़ के पूरा ई सुटका ले। हम पूरा एकटा लगा गेलियै आधा। यहाँ उठो में तो तोरा हगा देती। हाँ, तोरा के मतलब हगा गेलो। बा, ई मालदह के साइज जे छै सब पियर पियर भऽ गेल। आम के दूध लागै छै तऽ घाव भऽ जाइ छै नहि रौ मुँहमे? आँय, नहि लगतै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। भोरे उठबे केलहुँ हेँ, जिम नहि गेलहुँ कियाकि आम तोड़ैके छै। मम्मी 2-3 दिन कहने रहथि, आइ जो आमके नहि तोड़बै तऽ हमरा तोड़ि देल जायत। चलै छी आम तोड़ै लए। लेना है यार झोरा बोरा? हम झोरा लै छियौ। बोरा बाहर लेबही तहन एकटा लगी लऽ चल। कोनो दुनू लगी के काज भऽ जेतै। चल, पहुँच गेलियै। ई वाला गाछमे एक बेर कनि लग्गी हिला दियै तोरो। हे बहिन, एक बेर ई बच्चा खेतै ने। हमरा बुझल यऽ आम तोरो ओते नहि नीक लागै छौ, हमरो बड्ड बेसी नहि नीक। एक कनि बिराही ने, एकोटा खसतौ कि नहि। भयंकरे पियर पियर छै। एक कनि, एक कनि भिराही ने। हे बस, कक्का के छै तऽ बजतौ तोरा। केबे नहि करतै। एह, एहि ठाढ़ि पर से, एहि ठाढ़ि पर से। बाप रे, खाली पियर पियर छै लटकल। गोपी आम, गोपी पहिरा टोपी। बा, सबटा पकले छै रो, पूरा पाकि गेल छै। कैच भेलौ? सब गोपी है। ये देखियो ना, ढेपा जे मारने है। तहन हँ, ढेपा मारि कऽ फाड़ि देने छै। ई छलै पूरा एकदम सॉलिड पाकल छै झोरा में जाय दियो ओकरा सबके। अखन चला मालदह तोरा। भाई, इहोमे आम खूब छै, भरल छै आम। नहि नहि, एहिमे नहि। एगो छोटका गाछ उम्हर छै। ई नहि पकतौ, ई लेटसँ पकतौ। इम्हरो छै। चल चल चल। सब गाछके डोलबैत जाइ छै छोड़ा सब। फेर एकटा खसलै। ई देखियौ, सुन्दर छौ ने? पियर छै। जाय दियो एटीएम में। एटीएम, झोरा के नाम एटीएम राखि देलियै। आ चल ना, जे तोड़े लए एलियै से तोड़ ने, तऽ रास्ता के करै छै। फेर तोड़ देलियै। इहो पाकले छै। अहियो गाछ मे तऽ सबमे पाकि गेल छै आम ने। लक्सी लटक गेल। गे छड़ा सब आब कट्ठी के जड़ि सब छै छै। चढ़ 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 जल्दी। छौ रे। लक्सी लाओ, लक्सी। दै रे रे पेटला दे छै, लक्सी दऽ दे ओकरा। घीच कऽ दै छौ ने। बड़का लक्सी लेवा दे, कते आमे है एहि ठाढ़ि मे। हाँ, एहि मुका तोड़ कऽ हटो, तोड़ कऽ हटो जल्दी, धाँइ धाँइ। गोली फायरिंग है तो। हाँ, AK-47 आनै छियौ। आब आब गोलिये फायरिंग करनाइ बाकी, पबजी आ फ्री फायर बना दैके छै। चल। भऽ जेतौ, ला खसो। तऽ चोटा आ जाए तऽ बेकार। चोटा के नहि चाही। छड़ा चढ़ि गेलै ऊपर। तो नहि चला, खतरे नहि चलता है। नहीं, हाँ, फाइटे गेलै। हम पकड़ि लै छियै, कोनो बात नहि। देखियौ, छड़ा ठीक छौ गे माँ, चढ़ैमे चैंपियन जा तू। हाँ, चढ़ि गेलौ एकदम ऊपर। हम जे चढ़बै तऽ टायरे टूटि जेतै। 100 किलो के छै, टायरे टूटि जेतै बीचेसँ। नहि, आब 100 के आसपास हेबो। एकटा हैया गेलै। देखियौ कतऽ बैसल छै जाके, एंगल बना कऽ बैसल है। आ चोटेतै आम रे, चोटेतै तऽ हमरा माँ बिगड़त। ई पाकल छौ ने? बीच बीच सबटा के बीच जमा कर। तू बैस आरामसँ एखन ऊपरमे, खाली देह पर नहि खसि पड़िया एहिठामसँ, नहि माथे फसकि जाय। बीच सफा 1 लाख आदमी एकरा देखतो। आ एकरा 1 लाख आदमी बेसियो देख सकै छै, 5 लाख देख सकै छै। उम्हर छोड़े आम, उम्हर तू रे ढलेल खसेली सेहो नहि याद छौ जे कतऽ कतऽ खसेली है। भऽ गेलौ? सब आबि गेलौ। ओहि कात नहि निकलि जाउ, हमर गाछ लग नहि छै। टपा दही ने इधर। रुके, ला एतै से ला। या, टब्बा पड़तौ। हैया नहि, इम्हरे दऽ दे ने तोरा। लऽ कऽ ला, लादऽ नहि पड़तौ, लादऽ नहि पड़तौ। आह, चल ठीक से बढ़िआँ। ओहि कात बीचमे बढ़ी। हाँ। बीचमे नहि फसबही, ताहि दुआरे उदरि फाटि जाइ। जेतौ। पढ़े से पढ़बे करे। खसो, खसो, खसो। फूल बगल में यौ। ई दोसर पढ़ल चले। एहि ठाढ़मे छौ खूब आम, एहिमे जो। ए छड़ा, आम आम फूटबो करतै, आम छूटबो करतै, लेकिन जाइन से नहि फोड़ैके छै। एक नम्बर ई सब तोड़ै छै। कोनो कोनो ठाढ़ि मनुखसँ बेसी लीबै छै। ओ सब छोड़ि दियौ, ओकरे लए, डकैत लए। फेक, फेक, आरामसँ फेक एकटा के। तोड़ै छै तकर बाद। फेक एकटा के, फेक ने। तू गुड़ कहे नहि देबै, पर्दा फाटि जेतौ। ओ काट के फसबै छै ने तऽ फटतै। हाँ। फेक ने रे। तू हमर अथी पर नहि चिन्ता कर। तीन कने आना दे कन कुत्ता दाय। फेक, फेक, फेक। अपने वीडियो बनबै छी, अपने आमो लिखै छी। छौ रे आम ओहिमे? हाँ, ऊपर देखी, ऊपर आम छौ। फेक। चट चट उठै छै। मालदह आम भारी रहै छै। देखियौ हैया, अखन कलेक्शन नहि भेलैया, कलेक्शन हेतै धीरे धीरे। टीका पर। हैया, ई पाकल छलो रो, फाटि गेलो से। हैं, हँ, ई पाकल छलो। भेलो आम। आ एहिमे कनिके मनिके बचल छौ। ओहिठाम है। हँ, उम्हर जाके छै। ई सब जमा कर। सबसँ बढ़िआँ। सुथरी बोरा क्या चले में सबसँ नीक सुथरिए बोरा ने। काल छोड़ा सब दौड़ दौड़ के क्या छै। कतऽ अखन कतऽ आम तोड़ऽ के छौ फेर दोसर ठाम? हे पेटला, हे तोड़ने हो चारि झबा वाला। तोड़ी तक तोड़, तोड़, तोड़े आराम से। जीते छियै कि हाथ से तोड़ै छै से आराम से तोड़ू। हाँ, गाड़िए में लादि कऽ लऽ कऽ चलि जेबो, लऽ कऽ आबि जेबै। लगो, लगो, जमा कर। पकल साइड कऽ दै छी। कथी? सब पकल देखबी। आम ए पाकल अखन हमसब रखने छी झोरोमे। आओर हेतौ रे जे छौ से तऽ भर एहिमे। हमरा दिस एबे कहाँ करू। सबटा भर, सबटा भरे। रे लोक लिया। कतऽ? चल, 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 भारी बाहर निकल। रुको जा जो। झूमै छै छड़ाके। हो। कथी के पूछै छलौ है के? कहियो प्रणव झा कतऽ के है? तऽ हम कहलियै हमरे घरे तर है घर। आब आब अगिला बनामे देखा दियै जे हमरे घर लग्का छै। फेक, फेक, कोनो बात नहि, फेक। आब बेसी काल नहि लगतौ, 5-7 मिनटमे खतम भऽ जेतौ, 5-10 मिनटमे। ला, ई झबाके टांगेके छै। ला, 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 ई मज्जरमे तऽ झड़ल नहि रहौ बुझाइ, जोगाड़ भेलौ है। ओ दिन 10-10 टा वाला झब्बा रहे। 10टा वाला तऽ हम जन्मबियै ग, जे रहतै सएह रहतै। सुइया धऽ दियौ। सुइया दऽ दियै, साइडमे राखि दे। देखै छियै। लस्सी ला कऽ। जंगल हम चुनेलै या नहि, पूरा राखल छै खाली। आमके राजा मालदह भेलो रे। आओर आम छौ? भर, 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 पूरा टाइट कऽ ले। गाड़ीमे लऽ कऽ केओ लऽ कऽ चलि जाओ, मोटरसाइकिल तोरसाइकिल झंझट छोड़। गाड़िए पर लादि कऽ चलि जेबै। लोड भऽ गेल से चल गाड़ी लऽ कऽ अबै छी। चल आम लाबऽ चल। ओकरे उठबैमे भारी छै तऽ उएह गाड़ीमे राखै छै तऽ कथी करतै, उठेतै नहि। आब आब कथी, चल चल चल, उठो उठो। तेहन उठो उठो। हाँ बड़की टा डिक्की छै रही ने, 4टा बच्चा लदा हेतै। उठो ने, बड़ी टा डिक्की छै, तू चिंता के कर छै, उठो। हाँ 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 दही ने तू। उठा। आ न रे, ए बुझा गेल जे देह में सक्के नहि लागै छौ। डाँड़ के पूरा ई सुटका ले। हम पूरा एकटा लगा गेलियै आधा। यहाँ उठो में तो तोरा हगा देती। हाँ तोरा के मतलब हगा गेलो। और हम है तो बोरा लका। और छौ तोरा भऽ गेलै? कऽ दिया। बंद कर। बेल्ट यो बंद कर बंद कर। ए बा, ई मालदह के साइज जे छै सब पियर पियर भऽ गेल। लाउ एकटा टेस्टो करबै ने कोनो ने कोनो। लिया ना जे बढ़िया हेतै नहि, जे ई बेसी पाकल छै। आम के दूध लागै छै तऽ घाव भऽ जाइ छै ने रौ मुँहमे। आँय नहि लगतै। ओ तक तऽ बनले नहि छलै। मीठ छै कम से कम। कते आदमी कहतो मिठाई मीठ छै, मिठाई मीठ नहि तऽ करू हेतै। आब छिलका रहतै बाद में छिलको खायके मोन भऽ जाइ छै। पहिने आधा किलो के आम एके गो होइ छलै, एगो नहि होइ छलै खायल एहिमे का। एखनो हेतौ 300 ग्राम तऽ हेबे करतौ। ई भारी होइ छै मालदह ने। हाथ धोली आम खा कऽ आ घर चलल जायब। आम तोड़ा गेलै नहि रौ, परेशान भऽ गेलहुँ। परेशान भेलहुँ किछु नहि तैयो शीशा खोलू ने, गरम लगे रौ। तोर एसी चला दै छियौ। आँय चला दियौ। की भऽ गेलै, पेट्रोले पीते और की। मालदह तोड़लियै एकटा गाछमे, ओ छोटकामे, बड़कामे नहि तोड़लियै, छोटकेमे तोड़लियै। ई कतऽ धरबै बाबा? से ओ बाबा से नहि, ओ माँ से पुछियौ सब। पकड़ उठो। उठो उठो उठो, पकड़का सब कहीं निकाल दो। देखियौ हैया आम रखल के पाल लगा कऽ, देख कऽ नहि बुझाइ छलै एते आम छै, लेकिन आब आम बुझाइ छै। देखियौ हैया कटहल डाल का और आम पाल का।